अरे टूटली मरैया के हम छियै राजा करै छी गुजारा थोड़े मे तोर मन लागौ न लागौ सबर की मोर मन लागैया तोरे मे मोर मन लागैया तोरे मे हाँ बड़े तोर मन लागल आय, कैला ने मन लागतै ई गीत सुनलियै डीजे पर मन गदगदा गेल वहे काम है कनी घर पर तो ध्यान नहीं है मेहमान एते दिन से आयल है खाए है रहे है खाए है रहे है कनी दिन में इहो टुटली मरैया नहीं रहते आ रोड पर बौआइत रहबै ए देना ए देना करते करते तब मेहमान है यार तो मेहमान के हम कथी के यहाँ निकल जाओ चल जाओ तो चार दिन ला मेहमान है ना मैनेज करना मैनेज करना आप कते मैनेज करिए हम कते से मैनेज करिए आय तो मेहमान हमर चार कोन दिन ला खेबे कोन खेबे हमर आ मेहमान के से बात बुझऽ चाही ना आ आयल है तो ओकरा हम भगा देबै से बात होतै से बात नहीं हम मिला के कह सकै छी ना हम केना कहिए तऽ अंशा के कहू ना अंशा समझा के कहतै ना के ओकरा my गे अंशा के कहै छी तऽ सीधा दिल पर लगे है कहे हमरा भौजी देखऽ नहीं चाहै है चार दिन हम अपन घरे नहिरा नहीं रह सकै छी रुकि जाओ हम कहै छी अंशा गे अंशा हाँ भैया कंगाल कनिया। बना देती सब अहाँ शांत रहू मुँह नहि खराब करबै कथी कहै छौ अगर मेहमान के कोनो काम है कि नहीं है कोन काम करी है मेहमान सब दिन कामे करतै बाप रे नहीं महाराज धीराज सरकार है बैसल पंद्रह रह बीस दिन भ गेलै काम धंधा करऽ वाला आदमी कतौ 15 20 दिन रहलै है गे माय गे 26 दिन भेलै 26 दिन भ गेलै तऽ नहि जाइ कमाइ ला तऽ हम कथी करी तो कहीं ना जाता कि कतौ बैठते पेट पाल देते सब होते पहिले कुमार में कह ई काम करै छी ओ काम करै छी भऽ गेलै सब कोठी कन्हा पर धऽ लेलकै हम कहैत रही छी तऽ उनटले हमरे हेपैत रही हे पत्र तऽ अहाँ अपन घरे लेने जाउ ना ससुराल तोरा जाउ ना तोरा इच्छा होइ छौ हे ससुरा में कथू रहतै तब न खेतै एकरा राखि लै छै मेहमान के पठेबै तो कही जे चलि जाइ लए डायरेक्टे कही चलि जाइ लए आ हमर सबके नाम नहि घसटै नहि तऽ कहतो भाई भौजाई केहन है जे भगा देलकै अहाँ रहू बात अहाँ बुझलै? रहला कोनो बात नहीं मेहमान है मेहमान मेहमान जकाँ रहतै ना अहाँ तऽ बेटी छियै ना घर के अरे तंग भऽ गेल छियै एको मेहमान के रखनाइ बहुत बड़का बात है आदमी सब हंसै अपना है घर में दालि भात चटनी खा ले तऽ कोई नहीं देखतो नून भात खा ले कोई नहीं देखता मेहमान के देबी सौंसे डंका पीटी देते तऽ हम कहबै आ चलि ताहि पर से मेहमान के चाही है प्रकार प्रकार कहते भौजी आई ई कथी कहे तरुआ उनटा दू कहते फलना के दालि बना दू कतऽ से बना दू किडनी बेच के बना दू बा ओहे कमा के धऽ गेल कहियो खैने रहे तब ने तो जो तो जो अब मेहमान के कहै चुपचापे हाँ आ बात बुझतो बुझतो नहीं तऽ हमरा लग कहिए ओकरा बुते नहीं हेतै बुझलियै कह तऽ दियौ 17 दिना कहै छियै मेहमान कोनो काम नहि है तऽ नहि कोनो काम है हैं हैं करऽ लगै अहाँ सबके तोरा बस के पेट बात पोसा नहीं है है नसीब में टकरा गेलै ओहन तऽ आब की करबै ई अहाँ सबके बस के बाते नहीं बुझलियै हमरे कुछो करऽ पड़तै तब हेतै नहीं तऽ सब घर के बिलटा देतै ई सब। ई कथी करतै हमरा इज्जत पताउ लागल है कतबो कहै छियै बात नहि बुझै आ मेहमानो तेहन थुथु रहै जे घर पर बैठल खाली आराम करै है जो जे होतै से देखल जेतै ये कथी कतऽ गेल छलियै गेल छली बुलै लए ओकरा हम भोरेसँ तकै छी कहली सुनू ने कथी से हमर भैया अकेले कमाए वाला है अहाँ जाउ ने घरे हम घरे कैला जियै आयल छियै ससुरारिमे तऽ ससुरारिमे रहबै कि घरे जियै एहि लए बैठ के कते दिन खैबै कैला अहाँ चिंता लै छियै अहाँ भैया भौजीके हम भारी लागि गेलियै अभी ते भारी के बात नहीं है एना बैठला से थोड़ी होती कमेबै अपन घर घर परिवार देखबी से नहीं घर परिवार कहाँ है बस तऽ दुइये कोइ तऽ छियै आ दू कोइ छियै तऽ आयल छियै ससुरारिमे कथी भैया भौजी नहि राख सकते दू कोइ के तऽ गाड़ी दिल ना अपना नहीं सोचबै जहिया सोचे वाला टाइम होते ना तहिया सोच लेबै सोचे वाला बुझलियै ने टाइम कहाँ यो अभी आब भौजी भौजी यै हाँ कतऽ छियै कथी भेलै हाँ कथी भेलै कहली चारि गो तरुआ उनटा दियौ ने चट तीन कैले खाना खेबै तरुआ उनटा दिए तरुआ नहीं चढ़बा तोहर जिंदगी उनटेबै आब अच्छा हेतै जे उनटा देबै आरो कथी कथी उनटा दिए मजा से तेल में छानि दियौ चारिे प्रकार के गे भाई गे आँय? गे भाई गे कथी भेल भौजी ए भौजी भौजी ए धर्म के जे पाप गई गई की भेलै की भेलै गई कथी भेलै ये मेजबान चोट लागि गेल ओहो बैठू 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 एकरा देवता आबि जाइ है देह पर की आँय? कोन देवता बापो जिंदगी में नहीं देखले छियन देवता धमकी जे ओ धमकी छै चल जा मेजबान चल जा मेजबान चिंता नहीं कर चल जा चल जा जाइ छियै नहीं जा मेजबान हे गोसाई है की गोसाई कनका तमसा जाय है रह जा 2 दिन 2 दिन रह जा मेजबान के चोट लागि गेलै बढ़िया से है कथी भेलौ तोरा आयल तो जेना करै छी ओकरा से कथी भेलै कहाँ कुछ गेलै हमरा कथी भेल छलै हमरा मोन घुमै मन घुमै हँ हँ कथी भेल छल भौजी एकरा देह पर कथी आयल छलै गोसाई जकाँ धर्म की जाय करै छलै हँ के मेहमान के धो देलकै बुझाइ छलै केना सीरियल के पराची चलि आयल जेना तेना बुझाइ छलौ तऽ ओ सब नहि देख बुझलै कि ना मेहमान तमसायल है मेहमान जे बैग तैग लऽ कऽ जाइ है हँ जाइ दियौ न तऽ बाजू ऊपर मने पूछि लै छी छोड़ि दियौ न जाइ दियौ ओते हम जाइ छी मेहमान कतऽ जाइ छी जाइ छी हम अपना घर एह की कहू मेहमान अहाँ रहू ने देह पर गोसाई आबि गेलै ने नहीं नहीं हम नहीं रहब हम आब अपना काबू में नहीं छलियो मेजमान 2-4 दिन रहू ओहिके बाद चलि जायब कोइ नहि रोकत अही सबके प्रेम छल ने ताहि दुआरे हम रुकल छली आब हम नहीं रुकब जाइ छी घर। नीक से जायब की अपने बहुत। खाना बना के खा लेब। हे केना कहै छी जाइ लए मेहमान अहाँ 2 दिन रहू आँय, 2 दिन अहाँ रहू ठीक है अहाँ कहै छी तऽ रहि जाइ छी उपरा के मने कहने छलियै जे कहुना कहते हमरा रोकलक केला रोकली रोकली केला अते नीकसँ जाइ छलै अते नीक हम प्लान बनेने छली एहे तोहर प्लान छलौ हँ झुट्टे के हम नाटक केने छलियै तऽ एना कर मजा आबि जेतै हम ओकरा घेरने जाइ छियौ आ तो निमनसँ थोड़ने जो 4 दिना जे करबिही ने तऽ 4 बरिस तक घरे नहि औत सही बात कहै छै लेकिन अहाँके नहि कहले हमर आइडिया केहन छलै आइडिया तऽ एकदम गजब छलौ खाली हमरा कहिते तऽ हमहूँ कहिते गोसाहे मेहमान मारि खा लू फेर 2-3 चाप खैते अहाँके कहती तऽ ओरिजिनल बुझैती से ठीक है ठीक है ठीक है, बुझि गेली ना बुझि गेली 4 दिना के बाद अपने कमौतौ अपने घर चलतौ तू चिंता केला करै छै नीके ला भौजी ना पर छोड़ि करै दही। छी खराब ला थोड़ी अही के नीक ला करै छी आप सुधर दोबारा झटका दियौ आ फेर हम घेरबै अच्छा ठीक है भेजू ना बाहर भेजू ना होतै ला मेजमान यौ मेजमान कमाई नहीं है यहने के सुधर ये बंटू मेहमान याउ ने एम्हर कनि बतियाइ छियै कथी आउ ने बैसू ने कौन भौजी कथी के पिताजी ये नहीं चारि गो तरुआ जाओ ना पलटा दू ना पलटा देबै की हाँ। हम तो पूरा दुनिया पलटा देबै भूख लागल जाइ है। छी अच्छा ठीक है भूख लागल ना गे my गे उफ कथी भेल भौजी कथी भेलै देखियौ ने कथी भेलै धर्म के जाय धर्म के जाय धर्म के जाय धर्म के जाय नहीं छोड़बा चल जो नहीं छोड़बा चल जो नहीं छोड़बा चल जो चल जो ए बकरी बच्चा ए बकरी बच्चा चल जो बकरी बच्चा। कुत्ता पिला चल जा धर्म की जय जय हो महारानी जी जय हो गोर लागू गोर लागू जय हो ए उजरी नागिन के सवारी छी हे, ये कथी कहै लए आयल छी ए डस लेबा डस लेबा उजरी नागिन अपना घर के गोसाई गोर लागू देखियो मेहमान हमर गोसाई के छोट चीज नहीं पसंद खसियो लै है तऽ नमहर नमहर लै ताइ अपने तऽ छोट छी ने हाँ। ताहि दुआरे अहाँके मारैया केना करू एगो बड़का सैंडल हम बनवा दै छी ओ सैंडल पहन कऽ आयब तब ठीक रहतै ठीक है ए धर्म की जय धर्म की जय धर्म की जय धर्म की जय एकरा हटाओ हमरा सामने से जाइ। मारते रहबो मारते रहबो मेहमान कतऽ जाइ छियै मारते रहबो मारते कतऽ जाइ छी? रहबो मेहमान कतऽ जाइ छी अम्मा गोसाई के ठीक भऽ जेतै कथी लेबै परबा लेबै कि पौड़की लेबै नहीं बंठा जमाई लेबै नहि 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 ओहन बात नहि हम खसी देबौ चुप रह डर भागि गेलै देखली केहन छलै हमर परफॉर्मेंस सुन है एहि बाजी मिला ओकरा अखनी कहलकै जाही फेर हम घेरै छियौ एहि बाजी एहन मारि मार जे कतबो हम कॉल जोड़बै तैयो भागिए जाउ एतऽसँ बुझि गेली मेजमान बाप रे कते रौदा हिये, हमरा तऽ मगज घूमी हब। ये लडुआ के नजमान के बारे में सुनली है? हाँ। जा नजमान आय की हाल खबर छै? ठीक छै। आय ठीक है। केना ससुराल में मन लगी कि नहीं? हाँ मन लगे की। मन के लाइन लागत बैठल बैठल जे खाए ला मिली है, काम धंधा तो करे नहीं पड़ी है। अहाँ के ओहिसँ कथी होइया? बेजतिया छी ना, लाज शरम रहे तो रहती नहीं। कथी के लाज शरम लगते ससुराल में आयल छी त? अपना कमाई ला है देने घून लग गेल। आ झूठो के उ फूलो नहीं नाटक क क के देवता आयल है कि परियत आली के भूत आली तै के नाटक क के खून से पीटते है। नाटक करे है? हां केना बजाय आगे नाटक क के अहाँ के मारै हब। उ देवता रही है जे पीटी हवे, ये लाज शरम नहीं होइया हैं? नजमान होय एक दिन दू दिन कि महीना महीना। हम तो कहै छी साचो के बुझा देवता आबे है। ए कते मूर्ख आदमी है। ओइ द्वारा पिटाई खाई है सब सनिक अपने घरे चल जैती, ओहन पिटाई नहीं खाओ चल जाई। नहीं कोई बात नहीं, कोनो दिक्कत नहीं, अहिए रहू। हां आ अहिए खाओ। हां आ एनाती देवता के रूप में सब दिन थोड़ाइयो खाओ। नहीं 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 नहीं, भोजन के साथ थोड़ाइयो तो मिलत चाही। नहीं वो नहीं, बुझली ना? बहुत बढ़िया। जाई छी हम चौक जाई छी। गे my गे हे बड़ मार मारी फूलो बढ़िया मारी है। अब एते कहि देलियै ना, अब फूलो सब तो नहीं कहियो तो होतै, अपना सब जे कहि देलियै ओकरा कनिको जे लाज शरम होतै तऽ चलि जेतै। हाँ हो ठीके बात कहलो, चल अपना सबके काम बाकी। ए धमकी जे धमकी जे हे रुकू, आब हम नहीं रहब, हम जाइ छी अपन भावट आब अपने समटू। हमरा पता चलि गेलै बुझलियै ने, आब हम घर में नहीं ठोइ रहब। ये आई ये कतऽ गेलियै? आप केकरा हल्ला करै छियै? आँ दुनू साइ बौ छियै मिलल। हम देवता छियै। देवता कोन देवता दे पितर छियै? कथी भेलै या? की भेलै की भेलै? हे की भेलै? अहाँ शांत रहू बुझलियै ने, दुनू साइ बौ एक पेट केने छियै आ बीच में हमरा थुरै छियै। हे के थुरै? गोसाइ छलै तऽ थुरि देलकै। रुकू ना। कोन गोसाइ? घर के गोसाइ उजरी नागिन। घर के गोसाइ उजरी नागिन या? हाँ। हमरा सब पता चल गेल है कोन नागिन है नहीं हेते। के कहलक? कोई कहलक अहाँके कैला कहू? तऽ घरे जेबै तऽ कथी करियै? जाइ छौ अपन घरे रहबै। नहीं नहीं रहि जाओ। सोसाइटी से बढ़िया अपना घरे कमेबै तऽ आरो घर में आमदनी हेतै। जा आई आयल दी आई आयल जा अंशो के विदा कऽ दू। अहाँ अपना बहिन के अपने राखू ना, आ बहिन जरे से नुरा लू कैला हमरा जरे बियाह कर बोलिए। कोन ढंग के अहाँ मेहमान छी, लाज शरम नहीं होइया? ए देवता उखड़ता उखड़ के कथी करत देवता हमरा? हैं देवता के तकर चार चप्पल हमहूँ मारि सकै छियै। उखाड़ू कोन देवता या? उखाड़ू अतै छी। एहन देवता हम बाप जिंदगी में नहीं देखने छलियै। हेतै जाइ छी हम। रुकि जाउ ने मेहमान नहीं यौ। रुकै के या अपन तरुआ अपने पास राखू आ साइ के खियाओ। जमाइ ए खा लू ना। नहीं खाइ के। रुकू ने यार रुकू। अंगे पलाने चौपट भ गेलै। पलान के मारू गोली गेलै न, लेकिन थुराइ लगलै बढ़िया। अंशा एना करै छी कोनो कामे 10 दिन एकरा रहल चलि गेलै। जखने कमाई लगतौ रो मेहमान। हाँ तब हम तोरा बिदागरी करा के लऽ जेबौ। तो कहू तऽ केहन मेहमान जे ससुराल में आबि कऽ थबैर कऽ बैस रहल। लेकिन तोरा मानि गेल दै छलैया इने रे लाते खनि देलकै। हम सब केना मारितियै तऽ गोसाई के बहाना से मारि खिया देलियै। तो चलि गेलै आप केने कमैती नहीं कनी मनी पैसा दे तब जे। हाँ अहाँ अखन रहू। ओ तऽ ठीक है, तो नहि भंडा फोड़ करियही जे जानि कऽ एना केलकै से। पहिला कभी हम बन ठुकी ई हम पता लगबै छी एकरा कतऽ से पता लगलै केना ई कोई कोई गाँव के आदमी कोई ढोल आदमी सब आइ छलियै प्लान बनेने तऽ बढ़िया से थुराइ खाइ के बचि गेल चलि गेलै। छोड़ दे, अहाँ चिंता नहीं करू, अहाँ रहू आ हमरा काम में मदद करू। चलू तऽ घास काटै ला। चल